लाओ कथी सब होई है बताओ। लगाबै छियौ गे। पहिले हमरा बड जोर गोर हाथ खुजला ये, पहिले कनी ठीक कर दू। पहिले हमरा खुजली के तो कपड़ा ठीक कर दू, एहन दवाई दू कि खुजली ठीक हो जाए। कन ठीक से देखियौ डॉक्टर हाँ साहब। यहाँ पर भात पर ए, ये मगिया देखी बांग निकालै गे। ये तसला में से बैंग निकालै रे बाप। ये केना कहू भात हम खबै रे बाप रे बाप। ये बाप रे। निकाल गेलै गे माय गे माय। ये केना बैंग घुसि गेलै गे थरिया में गे। ये केना घुसि गेलै तसला में रे बाप। अब एकरा कथि कर मार दिए? ई कथि करे गेल छल हमरा तसला में? आँय? कथि से करे हाथ छल हमरा नहि बुझल है केना तसला में घुसि गेलै ये गे। जल्दी आओ ना ये। भात खबै गे माय गे माय मुतियो दे। ये तू जखने कहली के नाच लगबियौ गा कि बोल दही जे कुदलै ओहिमे से। सब अहाँ के कारण भेलैया। हमरा हम गेलियै खुजली के दवाई लेबे ले त अहाँ किया गेलियै पीछे पीछे? ये जल्दी आओ ना। सब एकरे कारण भेलै। अच्छा यहाँ जाओ खोजली के दवाई लू। आइ एक भात नहि फेकाय के छै, सबटा भात हम अहाँ के खिलायब। हम किया अकेले खेबै? हम के खा खेबै पड़त? तऽ अहाँ के तऽ रहै के चाही चूल्हा लग। चूल्हा लग। कथी सब होई है? खुजला ये बड़ा जोर हमरा पर खोज झा का दौड़ै है। कपड़े कनी अच्छा से स्प्रे कर दो सब। पूरा जेना एते अच्छा से ठीक कर दू, एहन दवाई लगा दू कि लेने देने भाग जात खुजली के। बाप रे बाप रे। ढीलो है। अबे ढील त एगो लट पर त चार गो पांच गो ढील निकाले छै हमर घर सब मर जात ढील सब। जो है ये लीख पूरे छेड़ दिया है बाल में। एकदम केना मरतै सब? दे नै छी हम दवा दे अपन रहे दवाई दऽ देलू। दवा सब हम छोड़ रहे हैं। बड्ड जो ढील त ढील, खुजली त खुजली। कनी ठीक से देखियौ कनी। बेंग कुदा देले, एक बेर छुछुनर कुदा दिहे अब। हम नहि की जानी करियै अहाँ गे, कोन हम कर्म तोरा करै छी। संगे चल गेलियै उधर आ कहाँ से नहि कहाँ से आ कुछ आराम बुझाए है? नहीं अभी नहीं बुझाइए यौ। आहा बाप रे। अच्छा लगे कनी खुजला आबै छै त। ये मागे, ये मागे, मागे। अरे ऐसा मेरा दवा है जो है। लहरैया यौ कनी कनी। हाँ हाँ मागे, मागे। गुरु। लहरैया यौ। तनी मनी मिर्चाई लगेगा। लेखा भकभकाइया। तनी मनी। उ लहरत तब ये ठीक है। अपने बुझाइ छै जेना कि मिर्चाई लगा देलक ते ना। मर गया। यो कनी फूक देना है यो। अपने बड़ा ठंडा हे! ठंडा लागै छै। हे मर्दाबा, की अहाँके शरम विचार नहि होइ है? आय? आँय? हे हमरा बहू के हाँ प्यार किया यहाँ सोचलियै यो? अरे बाप प्यार रे। हंसतलियै? हाँ? कोन अरे कर्म मलहम के लगाबै मर्दाबा छियै। नहीं है? लगबे देब कि नहि लगबे देब? रे मलहम हम नहि लगेबै, यहाँ किया लगेबै ओकरा? ए हम अहाँ बेचै छियै तऽ हम डॉक्टर नहि लगेबै तऽ छियै। अहाँ ई नहि लगेबै। बेचै छथिन। आय? अरे बात नहि बुझै छियै। छोड़ि दियौ। टांग हाथ किया मतलब नहि छुआ जाउ, गेलै नहि हमरा जाउ, बहू के। नहि जाउ। हे हमर रुकू ना, जेबै नहि हम, एकरा मलहम दऽ दै छियै तब हम जेबै। लिअ आइ इधर सुन। लाउ। दवाइए दऽ दै छियै, लगेबे कथी लए? लगाइ के अलग से पाइ फेर दै पड़तै। अपने अच्छा, मने हमरा छू दै लगाइ। छियै टांग के। आय? पकड़ू एकरा। बहू के हाथ कोई धऽ ले तऽ हाथ के काटि देबै। यहाँ पैर धऽ लेलियै। डॉक्टर बीरो- कते अनुचित बात भऽ गेलै। गे अरे हम मगिया, तऽ दवाइ नहि तो नहि लगबै छलियै। बुझेबै बात के। अहाँके बड बुझेबैया। इज्जत ले लोक मरै है। कथी जतले मारै छै? डॉक्टर जे होइ है। छै आ दवाई बा दिए वाला भगवान की तरह होइ छै, ओकरा लग नहीं धराई छै। टांग डॉक्टर के सब लग। किया छुलकै दुनू मर्दाबा मिलकर? डॉक्टर बीरो जे छुबै छुए नहि छै तऽ तऽ ओने ओकरा से नहीं धराई छुप जाए। छै। अरे इलाज वैसे ही होता है। एकदम पता है लॉकडाउन कहाँ से आ गया है, जो गांव घर में कैसा कैसा आदमी सबसे पाला पड़ गया है। हाँ? लॉकडाउन से पहले हम ट्रेन में बेचते थे तो दवा कहाँ कहाँ जाते थे ट्रेन में बैठ करके, आ जब से लॉकडाउन हुआ है तब से ट्रेन गाड़ी घोड़ा सब बंद हो ए, गया है। अहाँ अब नहीं गाँव गुस्सा। गाँव में हम बेचने लगे हैं। नहीं नहीं गुस्सा कहू बेचू। आय अहाँके ठीका हमही रखने छी। आय बाप रे, हमरा के बहू के जे लेल दिक्कत है मारल से भऽ दवाई अहाँ दू। गेलै। पागल पागल बाप सबसे रे, पाला पड़ हमरा जाता है मोबाइल मुझसे में पास। फेरो। लो पकड़ो है। ये हम पूरा लगेबौ। आइ दस जहाँ जहाँ हुआ है हे। हाथ निकालना। हाँ। ला एकरा पकड़। बाप रे बाप रे। इसको पकड़ना। हाँ। ये वाला जो है लगा देना, ठीक है? हाँ। इसको रात लगा के। देना पूरा देह में। हाँ लगा देना। आ इसको पकड़। हाँ। इसको खिला देना। आ माथा में मतलब कथी जे लगाबै? है, ई वाला हाथ के हाँ। खिया देबै। हाँ ये दाहिना वाला हाथ है ना। हाँ हाँ। इसको जो है आ इएह हाथ से खाना खाइ छियै। हाँ तो ये हाथ से जो है खिला देना, ये हाथ वाला लगा देना। ये माय ओ माय ई को लगा देना। ये हाँ। बुझाए नहीं कि हमरा जे हाथ से पंचुआ करै छियै। हाँ उसे लगा देना। हाँ। उसे तुम खिला देना। चलो पैसा निकालो, 200 रुपया निकालो। ओ लाओ लाओ लाओ। 200 रुपया लाओ जल्दी। जल्दी जाए के है हमरा दोसरो ठाम। ये 200 रुपया दी ना, देने रहियो से। अच्छा नाम होते ले बुआ, दूसरा यहाँ उठाबे। रखो इसको। लाओ। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, माइक चलते हैं। जाओ। ठीक है, जाइ छी की? कोनो तरह के दिक्कत नहीं ना होतै? दिक्कत कोनो तरह के नहीं होते। अरे हमर ई जे दवाई है मलहम, तो बुझे केहन केहन आदमी के केहन केहन रोग आ केहन केहन बीमारी के ठीक हाँ। कऽ देलकै हन। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद नामी अहाँके। गामी छियै। सुरमा अगर लेबै तऽ सुरमो रखने छियै, चाँद माँ सुरमा। ओ बुझलियै? लड़ू ठीक दवा है, के रात के नहीं सुझैत रहैया। मतियाबीन के बीमारी सेहो जेकरा है ते ओकरो दवाई हम रखने छियै, मतियाबीन वाला। ओ ठीक है, ठीक है। आ उल्टा सुनटा नहीं लगा देबै दवाई। नहीं नहीं, अहाँ कहलियै ना हाँ। जे खाना खाए वाला हाथ के दवाई जे है खिया दिए के है। हाँ। हाँ, हाँ। है? आ ई हाथ में जे है से लगा दिए के है। हाँ। जे हाथे पंछुआ करै छी। हाँ, हाँ, सब ध्यान रहैये ये। हाँ तऽ ठीक है, हम चलै छी। हाँ। चलू गुरु। ए, उठू ये, उठू। अब हम कहाँ जाऊ उठ के? चलो चौकी पर लगा दै छी आउ। बाप रे बाप रे, ये जल्दी लगाना यो। चल। ये जल्दी लगाना यो, बुझाइ छै हमरा परा निकले एते ना। लियो, या। ले, धर लियो। बाप रे। हाँ, रुकू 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 रुकू, कोनी कहलकै? नहीं पता यो। यो खाना खाए वाला हाथ वाला हाँ। पिया दिए के है। हाँ यो कुछ कोनो लगा दी बजर खसुआ के ठीक हो जाए के। जे पहले हमरा सोचे देना गे। बाप रे बाप रे, केहन बकलेल के कहल के समझो नहीं कर। अलबला दै छ तू हमरा। हमरा प्राण जाइए, हम अलबला दै छी। बाप रे। उ कहने रहै कि जे हाथे पंछुआ करै छै, हाँ, उ हाथ के दवाई जे खिया दिए के है, आ जे हाथे खाना खाय छै, हाँ। उ हाथ के दवाई लगा दिए अरे के कोनो है। लगा दू, कोनो खिया दू, हमरा चलते, हमरा खाली खुजली से ठीक होय के देरी। कथी? खाली कोनो खिया दू, हमरा खाली ठीक होय से देरी है, मतलब है हमरा ने। गे रुक ना गे, या ले। घाव भ गेल पूरा देह होते होते हमरा। मुबा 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 गई। अम हाँ। मगे क्या लगलो? ये हमरा तारो सांस फूले लागल। ला यो लगा दे छियै। माई के बुझाइए जेना उल्टा पुल्टा हाथ खीबै छी। बाप रे। यो खइयो। मगे हमरा तो सांस फूले लागल तेना हो लागल यो। आ गे छूट जातौ गे, दवाई बहुत कारगर बुझाई है। नहीं यो। हाँ। जन उल्टा पुल्टा खिया देलियो। कथी? दवाई जन उल्टा खिया देलियो, अहाँ के नहीं समझ में आयल। गे हम सही बात कहै छियै, जहिना कहलकै तहिना खियलियौ हम, बुझलही? बाप रे। हाँ। यो अब क्या मन करै हौ? यो हमरा तो पूरा घुर्मी लगा बुझाइ उड़ा के लेन जाय हमरा यो। गे माई गे यो। अरे बा, ई मौगिया केहन कर केना करै है? बाप रे। आ गे गे खोजली शांत भेलौ? नहीं यो खुजली हमरा नहीं हुआ यो, बुझाइ जेना हमरा उड़ा के लेन जाय ना। उड़ा के ले जाय? आइ रौ बा, हमरा बुझाइ दवाई तऽ नहि गड़बड़ दऽ देलकै। अखनी हम जाइ छियै पूछै ला फेर। ए, रुक, हम तऽ पूछने अबै छियै उमर दवा, अखन जाइते होतै रास्ता में। ई रुक रुक, आबै छियै। आ चलू भाई साहब। बाप रे, कोन दवाई दऽ देलियै हमर बहू के जे है माथा जेना बुझाइ उड़े ने जाइ है। क्या हुआ? आय? क्या हुआ इसको? अरे अहाँ जे दवाई देलियै, हाँ, एगो खियलियै एगो लगा देलियै, तखनी से कहलकै हमर माथा उड़ै है उड़ै है। उठू ने ये डॉक्टर साहब, एलै ये, उठू ने, मुँह बेने है कनिया हमर। अरे क्या तुम कैसे खिलाया, क्या किया, पहले बताओ ना क्या हो गया? कोन दवाई अहाँ खिला देलियै आ कोन लगेलियै? अरे ई जे दवाई हाथ में देखै देखै छियै, हाँ। आँय? हाँ हाँ। से कहलियै ने खियाबे। देखो देखो। देखिए, हम बोले थे कि ये दवा लगाने के लिए, ये दवा खिलाने के लिए। आँय, इएह दवाई हम खिया देलियै। अरे मूर्ख, अब बताइए, उल्टा पुल्टा दवा खिला कर देखिए आपकी पत्नी चली गई इस दुनिया से। मर गेलै बौ? अरे देखिए ना, खत्म हो गया। अरे चला गया है। बाप, गे लक्ष्मीनिया केना का मारि गेलही गे? आ के लिए सबटा बात। यौ केना काम दवाई खिया देलियै। जब तुमको नहीं पता था तो कम से कम हमको बोल देता ना, तो हम खिला देते या लगा देते। हाँ रे बाप रे, गे केना कमर गेली लक्ष्मी आगे हमरा छोड़ के तू चलि गेल गे। गे हम केकरा लऽ के रहबै गे। आ सबटा उल्टा पुल्टा करता रहता है ये तो। ये सरकार यो है सब जना कहलिए तहिना ना हम खिएलिए। अरे कैसे किया? लगाने वाला दवा तुम खिला दिया, खिलाने वाला दवा तुम लगा दिया। सबका पावर अलग अलग होता है ना, सब अलग दवा होता है। इन्फेक्शन कर गया है इसको। इन्फेक्शन हो गेल है। हाँ हाँ बुझियौ कौन दवाई कहने रहिए? ये वाला हम बोले थे लगाने के लिए, ये वाला बोले थे खिलाने के लिए। ओ केना कहलिए? मतलब उजरा है ना, हाँ सो लगाने के लिए, आ ये पीला वाला है वो खिलाने के लिए बोला अरे था। या ये हाँ दवाई हम खिया देलिए यो। बाप रे गे हमर बाप तू केना मरि गेल गे? मूर्ख चौपाट रहोगे तो यही ना होगा। हमरा चलो चला चलते हैं। चलो, चलते हैं। इसमें मेरा कोई कसूर नहीं है, ठीक है? तुम अपना पत्नी का हत्यारा तुम खुद हो, हम लोग कुछ नहीं किए। हमरा बाप के यहाँ मार देलिए। ये मेरा नाम मत लगाओ, मैंने तो सही दवा दिया, लेकिन तुमने तो सही दवा लगेबे नहीं किया सही तरीका से। केना सब सही दवाई देलिए? कैसे नहीं दिए? तो खुद मूर्ख चौपाट है। मूर्ख चौपाट कैसे दे? काला अक्षर भैंस के बराबर होता है, अंगूठा छाप है। तू दवाई के बारे में जानता है ये नहीं है, तुम उल्टा सीधा दवा खिला देता है। अरे वह बात हमरा गुरु। जे बुझल नहीं छलै। गुरु। हाँ चला। भैंस के आगे बीन बजाना नहीं है, वो कुछ नहीं समझता है, दिमाग का बहुत है। वही बात है। अरे ये तो एक गलती करबे किया। और पता है चला, हाँ हमारे देश में न जाने कितने लोग ऐसे मूर्ख है, चौपाट है, जो अनपढ़ है, जो ऐसी हरकत करते रहते हैं। ऐसी गलती से न जाने कितने को जान चली जाती है। क्या करेंगे सर? चलिए चलो चलो चलो। ये सरकार बाप रे तो देख ले ली यहाँ सब। अभी भी अपना देश में शिक्षा के कमी है। शिक्षा के कारण आइ देखियो की हालत भेलै। हिनकर पत्नी चलि गेलै दुनिया से। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि मन लगा के पढ़ू लिखू, शिक्षित बनू आ समझदार बनू, ताकि कोई भी दवाई दे, कोई भी कुछ भी दे, पढ़े ला लिखे ला समझा बुझा दे तो अहाँ तुरंत समझिए, ना कि अंगूठा छाप रहू। ऐसे हमर दुनिया चले वाला नहीं, हमर देश चले वाला नहीं है। ताहि दुआरे अहाँ सब पढ़ू लिखू और अपन देश के शिक्षित बनाओ और समझदार व्यक्ति बनू और आगे बढ़ाओ। बउआ हमर मरिए गेलै गे। तो चला हाँ चलू चलो।